छगन काका पेटकुनिया दऽ कऽ सुतल छलै आ एम्हर से ओकर जौन में जे काम करे चंदेसरा से कै दिन के बाद ओकरा एलै। मालिक मालिक करैत करैत पहुँचलै तऽ देखे छगन काका के पेटकुनिया दऽ कऽ सुतल। कही मालिक की भेल की भेल? तऽ छगन काका के परिवार से कहि रहलै देखे नहीं छियै बहुत टेंशन में है, कै साल से खेबो नहीं केलक, अंजल ग्रहण नहीं केलक। तऽ चंदेसरा कहे की भेल मालिक की भेल, उठू न बाजू न की भेल। छगन का कुहरैत उठलै आ बैठ कऽ बैठैत कहे है की कहै छै बहुत भारी नुकसान भऽ गेलौ, 80,000 लोन लऽ कऽ भैंसी किनने छलियै। तऽ चंदेसरा कहे की भेल की भेल, 80,000 के लोन लेने छलियै तऽ की भेल भैंसी के? छगन का कुहरैत कहि रहलै से ओ भैंसी परसुए राति चोर चोरा के लऽ गेलै। तब चंदेसरा कहे आय मालिक ई बात हमरा बुझले नहि छल कि अहाँ के भैंसी 80,000 के, आ एना में तऽ 50,000 के हमरो घाटा भऽ गेल। तऽ छगन का कहे तोहर की घाटा भऽ गेलौ से? तऽ चंदेसरा कहे आय देखियौ तऽ हमरा तऽ बुझले नहि रहै, हम जे यहाँ के भैंसी खोलि के लऽ गेली से तऽ हम 30,000 में बेच देलियै। छगन का कहे आय रो एकर मतलब हमर भैंसी तू ही खोलि के लऽ गेलै नहि? तऽ चंदेसरा कहे की करिए मालिक, कहाँ जे से हिसाब फरिएबे नहि करै छलियै, कते अहाँ पर बाकी छलैया से तऽ हिसाब अहाँ देबे नहि करै छलियै, तऽ हम की करिए, हारि कऽ ई करऽ पड़लै।